कोन मिस्त्री कल गाड़ि देलकै नहि गाड़ि देलकै, 2 मिनट पर एकर जिबिया सुखि जाइ छै। कल चलेबते चलेबते बाँहि दुखा जाइए। हमरा जब एते दिक्कत होइत होतै तऽ ओ छनरपुर वाली के कते दिक्कत होइत होतै। तब रहै छी कहैत ओ हमरा कि देखो तऽ मिस्त्री के जे देखबै ने। ये सुनू ने, एगो बात कह के छलै अहाँके। कहू ने तऽ। हे उ न हबा धिमकी कनिया, बाप रे बा, उ अपना सिठा के तऽ पीछे जेना पड़ि गेलै। हठ बदम जखन भेटी तखन एक गो बात बजिए। सिठा के पीछा अये कैला ये हे ओ कनिया के बुद्धि नाम के चीज नहीं, शादी बियाह भ गेलै आ ओना जे जर जवान आदमी के पीछा जे पड़िया जो लोग चारि गो जे जानते तऽ कथी कहती ये। एह भगवान, अखन पूरा बात हमर सुनबो नहीं केलकै ये आ उ एकरा खराब बना देलकै ई। ये पूरा बात तऽ खोल के कहि देलियै, आब अहाँ कोन पूरा बात खोल के कहब। ये ओहि ढिमकी कनिया के मन है जे हमरा बहिन से अहाँ अपना सीठा के बियाह करा दियौ। ओ धतेरी के हमहूँ जे है उल्टे से सुलटे कहते है, यहाँ उल्टे सुलटे कहबे कैलियै। उहे तऽ कथी करबै, केना करबै? ए देखो तऽ कहै छी पानी में मछली आ नौ नौ कुटिया बकरा, न लड़का आयल है न लड़का के नौकरी भेलैया, हम जे है से बियाह शादी के चक्कर में फंसा दिए। ये तऽ उहे बात हम कहली ये जे नौकरी होतो तब बियाह शादी करा देबो तोरा बहिन से, अखन जे कुछ दिन शांत रह। हाँ भेलै, उ बात के बात है, पहले लड़का के नौकरी तोकरी हो दियो तो शादी बियाह होते लो। करबी। चलाओ कनी के वो ए के वो हमर ठक ठक आबि जाओ। ये लू ना हे देखी छी, हे वो हमरा अपने आती आब देखिया न तो वो नहीं जे खटखटा दियो हो। लू जरना लागी रखने छी, समय बेरा खराब है। लियो हम कथी कहै छी रोटी सोटी हम देखिन कथी चटनी पीस दू। लू ना जाए पहले गोड़ हाथ तो धुअत। मतलब रोटी नून में जाके देखिन के प्याज के लुकिया कट कतऽ चल गेल हबे से? ओहि छौरी के हम जिम्मेवारी ले छी, हम रहै छी घरे, अहाँ तऽ खाली सब चीज हमरे पर छोड़ दू, कामो कऽ के आउ, हम घरो के जिम्मेवारी। लुखिया कतऽ है तऽ ई कतऽ है तऽ ऊ कतऽ है तऽ बकरी कतऽ है, आउ जल्दी। बजने भाइट भेल हबे बाप रे एके साथे। हाँ ये अपना काजल के बियाह के बात ओइ सिठा जरे करे लिए बड़ नीक नहीं रहतै। ये केहन बात करे छी, हमर बहिन कोना देखे में खराब है। हाँ सिठा के ओकर जोड़ी बड़ नीक जमतै आ सिठा के आब सरकारी नौकरी लगऽ वाला है। ओहन बात नहीं करू, जेना अपने गबार छी बड़का ने तेना दोसरा के बुझै छियै। हमरा बहिन 8 पास है। हाँ ये उछनरपुर वाली दीदी के कहलिए ना तो सब चीज फाइनल मान लेने, कहने है जब करायब हम अपना देवर के बियाह तब अहे बहिन से। हाँ माइयो सब मान गेल है, भैयो सब, सब कोई। आइ तक ला हमरा नैहरा में हमर बात कोई कटने है, से आब कटता है। ओहन बात नहीं बाजू। हाँ। भौजी। ये रुकू रुकू तखन का। हाँ। कहली ई नहीं हम भौजी लगल छला त राख लू, भऽ गेलै काम। अहाँके भौजी घर ही हबा? हाँ। होतै जा। हाँ ये लुखिया छलै ये सिठा के बहिन। हाँ तो वह बात कहलियो, अहूँ कुछ मुछ सहयोग करबे बाप हमरा बाबू माई के तब न होतै। आय कथी देबै अहाँ? दराज होतै, हम कहि देबै। लू राखू, खेत लऽ जाइ छलियै, राखू ने कनिका घरे आबि जाइ छी। समय पर जे है से पाइ कौड़ी लोक दऽ देलक तऽ जानबे करी जन बन के लोक। ए हाँ बगा भाई नमस्कार। कहा कतऽ रहै छ? हो की कहियो, गरीब दुखी आदमी कतऽ रहब, कामे में से अबै छी। हो हमर घर नहि छ रहतै, वहीँ रहतै। एह बोंगा भाई केहन बात करै छ, हो कैला न घर छ रहतै, छाड़ि देबो कि 2 दिन और रुका ना। उमर देखे के 2 दिन 4 दिन करते करते अते दिन कऽ देलह। एह बोंगा भाई न खिसिया, हम बात करने छो की कहियो, उ भदैया मालिक न है से अभी आ सुतले रह जे लगै छै जाइ छै हमर फटक ढक ढकाब फटक ढक ढकाब तऽ ओकरे में चलि जाइ छै, बस 2 दिन के बाद ओकर काम के हम खत्मे कऽ देबै। हमर कह के उ कह के, उ कह के हम तोरे घर में हम छाड़ि देबो, तोरे घर में भिड़बो। घर पानी छुइत रही। भऽ गेलै दुइए दिन हमरा दिक्कत करा नहीं वो ना, अभी पानि न पड़ियो हम तोहर घर छाड़िए देबो, बात कर लेने ना, छाड़ि देबो, छाड़ि देबो, नहीं धर पड़ा 2 दिन मात्र। ला त ला। होते ला, हमरो बाजार जाए के है। ला ला। ए सुतरी लाल जा। हाँ लेने छी। आ जौरी। हाँ हाँ। होते होते ए जौरी के फूले ला दऽ दियो हो पानी में। रसीली केला ने बजै छी तू? बजै छी। और ये वाह, और दिन तऽ कते चक चक करै छलियै, हँसै छलियै, खुशी रहै छलियै, आइ कथी भऽ गेल? यै अहाँ घरे चलि जेबै तऽ हमरा याद करबै नहि कि बिसरि जेबै? याद तऽ ओकरा कयल जाइए जे दिल से दूर रहैए, अहाँ तऽ हमरा दिलके धड़कन छी। जाहि दिन हम अहाँके बिसरि जायब बुझब कि एहि दुनियामे हम नहि छी। कोनो भौजी सब जे शादी करा देत तऽ? केना के शादी करा देतै? भौजी सब कहलकै कि एग्जाम खतम भऽ गेल, रिजल्ट आबे वाला है, तऽ बीचमे तऽ टाइम है ने, ताबे तऽ घरे चल आउ। मिल कऽ चटे चिली दिनी? हाँ कनि दिनमे चल आयब। तऽ आब हँसू ने। हँसू? केना हँसू? हमरा तऽ एते डर लगैए ने से हँसि नहि सकै छी। कथीके डर जब हम अहाँके छी, अहाँ हमर छी। अहाँके माथापर हाथ रखिके कहै छी कि हम घरे जाइ छी तऽ हमरा आँखिमे, नजरमे, दिलमे, दिमागमे अहीं रहब। हम केकरो तरफ आँखि उठाके नहि देख सकै छी। हम एते दूर, हमरा बुझा अपना मम्मियो पापासँ दूर होबे नहि तऽ एते दिक्कत नहि होती। एते नहि, अहाँ 3-4 दिनके लागि जाइ छी तऽ हमरा बुझाइए 3-4 साल लागि हमरासँ दूर होबी। देखू घर जाइके तऽ हमरो नहि मन कर रहल है, लेकिन नहि जेबै तऽ भैया भौजी सब कथी कहतै कि एग्जाम खतम भऽ गेल आ ओहिया बैसल है, भाय भौजाइके यादो नहि आबै, घरो नहि आबै। कहि दै छी घर जायब तऽ हमरा लग बेसी फोन करऽ पड़त आ कोनो लड़की पर जे ताकली नहि। अहाँके हमरा पे एतबो विश्वास नहि है कि हम अहाँके अलावा दोसर कोइ पर ताकियो नहि सकै छी? तऽ हम ओतना नहि कहि सकै छी। हम जे मौसी ओहि लग गेल छली तऽ अहाँ कते हमरा आरोप लगबै छली, ककरो पर ताकब नहि, ककरो पर एनी ओनी, तऽ हम नहि कहू? पागल, तऽ एकरे तऽ प्रेम कहैए ने कि अहाँके कोइ देखत तऽ हमरा खराब लागत, हमरा कोइ देखत तऽ अहाँके खराब लागत। जे अहाँ पर तकतै ने तकरा तऽ हम आँखि निकालि लेबै। एकटा बात कहू, हम तऽ अहाँसँ एते वादा केने छी कि अहीँसँ बियाह करब। एकटा आओर वादा करै छी कि हम गामपर जे जेबै, कोनो जे गाँवके छौड़ी हमरा लगमे एते बात विचार करे तऽ हम ई हाथसँ नापिके 3 हाथ दूर भऽ के आ एम्हर ताकिके एना कऽ बात करब, ओकरा पर आँखिसँ आँखि नहि मिलायब। ठीक है? सही बात, ओकरासँ 3 फीट दूर रहि कऽ बात करब। जरूर, अहाँ जे कहब हम सही करब। ठीक है? अरे भौजी कैला तऽ फुलबै छियै? सब दिन के आलू सोयाबीन चना खाइते खाइते सुखा गेल छी, चने नहीं। आइए तऽ कतऽसँ हम दिन राति माछ मछली लाबि कऽ दू अहाँके खाय लागी? घरमे जेहे रहतै सेहे ना खायब। अरे भौजी तकार के कथी अकाल पड़ि गेल है जा एना खाली इहे सब बनबैत रहै छी? कभी तऽ सागो सब्जी तऽ लाउ। चना फुलबै छी तऽ कथी फुलबै छी अहाँ? ए आब एकरा फुलावे के जरूरी नहीं। कैला यै? अही रे बा, सिठा अभी है। सिठा अभी है? सिठा अभी है आ सिठा जे अति वजह से तऽ एकरा इहे खियेबै सुखायल चना। ये तऽ हमरा मालूमे नहि छलै, ताहि दुआरे हम ई चना फुलला दऽ हम देलियै। हमरा कहल कि भैया रिजल्ट ओकर निकलि गेलै तऽ कुछ दिन के छुट्टी है। हाँ। तऽ कहल कि भैया हम कथी करब से अही अबै छी, तऽ मान लो अहिए जे जतै तऽ उहे उ बेचारा तऽ हॉस्टल में खेबे करै छै। इहे आइए तऽ कथी बना दी खाय लागी? कथी बना दी से सुनू, हम कहै छी अहाँके चौक पर जाउ, केरा लऽ लेब, केरा के तरुआ तरि देबै, आलू के तरुआ तरि देबै, भंटा के तरुआ तरि देबै, कदीमा के तरुआ तरि देबै, सजमन के तरुआ तरि देबै, ओकरा साग उग सब देबै बना के, 2-4-10 दिन रहतै तऽ देह में ताकत होतै, बुझली कि ना? हरियर साग सब्जी ओकरा सबके स्कूल में नहीं मिलै छै ओते। हाँ ये भौजी सही बात कहलक भैया, ओहि बहाना तऽ हमहूँ खा लेब साग सब्जी, बहुते दिन भऽ गेल खैला। हाँ ये तऽ अहाँ तऽ इहे चाहै छली, अखने हमरा सब तरकारी लागी झगड़ा करै छली हरियर साग सब्जी हाँ लागी। गे नहीं देखी कही अपना नहीं। सब तो दिकम सिकम कहियो सोयाबीन, कहियो चना, कहियो कुछो कहियो कुछो खाइए लै छै। भाई अबै छै तऽ भाई हॉस्टल में ना खाइयो तऽ हे वही बहाना भले ई छोरी खाइयो लेतै। ये एना करू, हम घर द्वार सर सफाइ कऽ दै छियै, ओकर वाला रूम सब झोलि झालि दै छियै, आ यहाँ जाउ बाजार पर आ सब साग सब्जी लेने अइयौ। ए से बात, सर बाजार में तऽ तरकारी किने के हिम्मते न करी है। मिरचाइयो जाइ छी लाबे तऽ 50 रुपया से ऊपरे कहै छै पौआ। ये पैसा तऽ न है संग में, हब तऽ लाउ ना। आइयो न हब। ए रहती तऽ हम न आनि देती भाई लगी हमें अपना। तऽ एना करू न, जाउ न, उ न हब के? उ गामवाली काकी। हाँ। तेकरा पर 500 हजार रुपया होते, ल लेब पैसा। आइए तऽ यहाँ ओकरा पैसा लगबै छी, 500 सौ हजार कहीं कर्जा लगै छै। ये बहुते दिन भऽ गेल छली ओकरा देला, मजबूरी रही तऽ दऽ देले रहियै, तऽ मंगबै तऽ उ दऽ देत अहाँके। कते, 500 की हजार है? 1000 रुपया देत। 1000 रुपया के तरकारी ल लेब और ओहिमे से कथी दोसरो सामान ल लेब कि तरकारी सब? जाउ न, दही उही लऽ लेबै। ये हम तऽ कथी कहै छी कथी? कि जाइ छी, 1000 रुपया ओकरा से ल लेबै हाँ। आ 200 के तरकारी ल लेबै आ 400 के मुर्गा के मांस ल लेबै तऽ न होतै? ये आइ शुरुआत दिन औतै तऽ मुर्गा मांस खियेबै। पहिले शुद्ध शाकाहारी खाना खाइ दियौ, बाद में माछ मछली खाइत रहतै। भौजी ठीके कहे भैया, जा भैया, मुर्गे ले ले है। नहीं नहीं, एकर बात नहीं करी, जाओ, हम जे कहले से लऽ के आयब। अच्छा ठीक है, हम गेली। आ औरो तऽ कोनो अथी मिरचाई तिरचाई? अहाँ उ सब हबे। टमाटर उमाटर? उ सब है। बुकनी तुकनी? या उ सब है। तेल सब? अहाँके मुरी सब। ते तऽ बगैर तेले के तरुआ होती है? तऽ से हमरा घटल रहती तऽ अहाँके नहीं कहि देती। से हम पूछ लेलिए, कई बेरी बाजार अहाँ पठाबैत रहे जे हमरा रहै छी हाफ डन हाफ डन करबी देते गर्मी में। एना कर लुकिए। हम नहीं करबै अहाँके कोनो बात, जाओ। ये कथी भऽ गेल? माउस के लिए नहीं आने देलियै। तऽ ठीके है, आइ खालू सादा सुदी खाना आ अगला बाजार जब पड़ती ना तऽ ओहि दिन माउस लाबि लेते। कथी भऽ गेलै? तऽ ई एना करू ने, लू ने एकरा। अहाँके बात पे हम विश्वास नहीं करै छी, जाओ। तऽ रहू मुँह कान फुलैने। दूर लगाइए दै छी गेट, नहीं तऽ बकरी सब। भैया, कतऽ जाइ छियै ना तऽ खुश भऽ कऽ आय? हे कनिया झा। हाँ। आबा ने घर से बाहर, आब टोकला तऽ कहिए दै छियै। माय गे, कतऽ जाइ है? ए, जाइत रहली कनिका गाम वाली काकी घरे। बड़ खुश लगै छी भैया, कोनो विशेष बात है की? नहीं कनिया, से बात न है। खुशी के तऽ की कहियो, अथी हमर भाई आबे वाला है। भाई? हाँ, हमर भाई सिटहा, तऽ ओकरे जाइ छी गाम वाली काकी के घरे से 1000 रुपया लके बाजार जेबै, कनिका हरियर साग सब्जी लेबे के है। ए जाओ जाओ जाओ। हाँ, वो ला ला होते सब ठीक हो ना हाल समाचार? बड़ नीक। होते ला। आइया तै नहीं गई माय गई, एकर भाई आबऽ वाला है। आब हम अपनो बहिन के बजा लै छी आ केहनो कऽ कऽ सिट्ठा के पछा लगा दै छियै।